तैयो ने भेटत एहन पीस। दोसरे पाछू रहे दीवाना, तकै न कनिया दिस। बेचारी घर वाली रमौल वाली, रमौल वाली के घर वाला 420, 420, 420। रमौल वाली के घर वाला 420। तोरा कहलियौ जे हमर साउस बड़ डेंजर छै। नहि किछु सोचबही तऽ ओ किछु बेसिए सोचऽ लगतौ, तैँ किछु करऽ पड़तौ। तोहर साउस डेंजर छौ, घरमे आबि कऽ आगि फूकि देतौ। गै, तऽ ओहिसँ बचऽके उपाय बतेबे ने तू। देखी, तमसा नहि, पिता नहि, शान्त मोक्ष मनसँ सासुर जो, साउसके पैर पकड़ऽ पड़तौ, रमौल वालीके मना कऽ घर आन, तकर बाद देखल जेतै की करल जेतै से। बुझलियै? तमसाके काम बिगड़ै छै, सम्हरै नहि छै। से आब जेना हो, हम जाइ छी, हम कोशिश करै छी ओकरा कहुना कऽ लाबू। तकरा बाद भगवाने रक्षा करथिन ओकर। ठीक छै। हँ, जो नीक जकाँ से जइहे। जाइ लए तऽ छौड़ा गेलै हँ, कहुना नीके जकाँ से रमौल वाली आबि जाओ, तकर बाद की करैके छै से तऽ हमही जनै छी। रे रोहित बा। की भेल काका? अरे तू एते उदास कैला छै? और की कहिया, ई रमोल वाली तेना भामा पसारि के एतऽसँ भागि गेल जे पूरा नाक कटा के चलि गेल। से तऽ हमरा बुझाइया। आ ताहि परसँ हमर साउस तेहन डेंजर छै जे आबि कऽ हमरा धमका कऽ चलि गेल। साउस? हँ हौ, जा रहल छी कहुना सासुरमे साउसके कनियाके बहला फुसला कऽ कमसँ कम रमोल वालीके हमरा साथे भेज दिअ। बस एही लए जा रहल छी। की कहै छह काका, जायके मोनो नहि करै होइ है। अगर चलि गेलहुँ आ काम नहि भेल, बड़का बेइज्जती होतै। रे कोन बेइज्जती? तू समस्या कहबे तब ने हम बुझबै समस्या, ओहि समस्याके समाधान न होतै। की कहियौ, काल्हि खुनी हमर साउस अलै हमरा घर। हमरा तऽ धमकेबे केलक। हमर माइयोके धमका देलकै। आब की होतै नहि होतै कुछो नहि फुराइया हमरा। रे रोहित बा, तू तऽ हमरा काका कहले तऽ हमर तऽ धिये पुता जाकिर नहि भेलै। आब रहि गेल बात समस्या तोहर, ओहि समस्याके समाधान हम जे नहि करी तऽ फेर हम तोहर काकाके लाबी। हौ काका, कह दे, कह दे हमरा। चिंता तू नहीं कर। तोहर चेहरा हम उदास देखलियो ना तऽ हमरा समझमे आ गेल। रे तोहर साउस वाला बात हो ने, तोहर साउस तऽ हमरा देखते ओ मुँह झाँपि लेतै आ हम जे कहबै से नहि मानैके सवाले नहि। तू चिंता नहीं कर, हम जबै ना सब समस्याके समाधान भऽ जायत। काका, हमर ई समस्याके समाधान जब तू कऽ देबह, भगवान बनि कऽ अला है तू हमरा लए। रे तोहर समस्या तऽ समाधान भऽ जेतौ है ना, लेकिन हमरो एगो समस्या है। तोरा समस्या कथी भेला है तोरा? रे शरीर के समस्या न है। तऽ? समस्या ई सुन रे, तोरा काकी के मरला तऽ 11 बरिस भऽ गेलै। से तू जनै छी, आ हमरा असगरे एहन सन घरमे रहनाइ कते कठिन छै तू तऽ बुझित हेबी। तऽ की कहै छ, फरिछा कऽ कह ने। रे हम ई कहै छियौ से कनि हमरो पर ध्यान दही ने। कथी तोरा पर ध्यान दे? कते चिकन तऽ छ तू। रे गधा, शरीर पर ध्यान नहि कहै छियौ रे, हमरो जोड़ी कनि लगा न दे। जोड़ी? हाँ। तोरा? हाँ। रे नहि बुझलही, ये चाची खोज न दे फाटलो पूरा। धत तोरी के, हो तू ककरा लगमे छ काका से नहि बुझै छ? अरे अपने धिया पुता लै छी कि जब तोहर काम हम कऽ देबौ तऽ हमरो कनिका ध्यान। हमरे नाम है रोहित बाबू। तू टेंशन नहीं ले, ओ जे रमोलो वाली भगले है, हमरा ओकर फिकर नहीं है जे चलि गेलै, हमरा है एगो और है, लेकिन ओकरा लेनाइ जरूरी है। तऽ तें तोहू टेंशन नहीं ले, फाटल पुरान नहीं, तोरा ले एकटा नवके में सही देबो। तो अब तऽ तोहर काम चल, हम अखने करवाइए दै छी। पक्का? पक्का। पहले तो हमर काम करवाओ। चल, तोहर साफ जे कोनो बात बजतौ तऽ ओकरा बाजऽ दिए, हम जे है ने सब सरिया लेब। नहीं तोहे बोलिए, हम नहीं बोलबो। हाँ होतै। ले रे, कते दूर तो चला देले, चलेबते चलेबते तू थाकि देले। या हमरा आबि पूरा गेलै। थका देले तू। या है। या है। हाँ। यह हो रे। सुनो ना। हाँ। हम की कहै छियै? हाँ। पहिले तू जा, हमर साउसके मूड देखहक। हाँ। आ तोरा बुझाइ छौ जे हमरा बोलाबै वाला समय है। हाँ। हमरा बोलै तू जा ने। होतै। तू पहिले जा। हो जाइ छु ले। घरे नहीं केव छी। हेलो, नहीं बजे है, घरे नहीं केव छी। के? समधिनी राम राम। समधिनी राम राम। राम राम। हमरा अपने नहीं चिन्हली? नहीं। देखियो, नहीं चिन्हली। आ समधियो के नहीं चिन्हबी तऽ केना हेतै? एहन बात- हमरा रोहित बाबू पठेला हा। ओ, रोहित पठेला का? हाँ। अच्छा ठीक छै, आयल जाओ। कहलियै समझनी, ई बेटी के रमोल वाली के कैला ये रखले छै? केहन शान के अपना घर रहै छली, निमने रहै छली ने। अरे कन्यादान होइ छै तऽ कन्यादान भेला के बाद में तऽ बेटी के घर तऽ सासुरे में नीक रहै छै। एकटा बात कहू? कहू, कहबै नहि तऽ फेर बुझबै केना हम? अपने हुनकर मतलब अगुआ बनि के एलियै? नहीं नहीं, अगुआ बनि के हम किया अबै? अहाँ कते जानै छियै रोहित के से पहिले बताउ। रोहित बाबू तऽ केहन भरल पुरल सुखी संपन्न लोक है, ओते खराब तऽ नहि ने है। एकटा बात बताउ, रोहित के इहे छै आँय बड़का घर के बेटी के फंसेनाइ, बियाह करनाइ, ताहिके बाद ओहि बच्चा के दशा करनाइ। हमर बेटी कुकर्म भऽ गेल कि आइ ओकरा की शान भात देख कऽ ओ बियाह केलक आँय। आ एहि बेटी के हमरा की दशा कऽ के छोड़लक से अहाँके मालूम है? आ अहाँके कथी पंचायती करै लए पठेलक? ओ पतित है कतऽ? रोहित बाबू तऽ हमरा संगे आयल है, ओ शर्म के मारे आ डरे ओ घरे आबऽ नहीं चाहे छै, उम्हरे रहि गेलै। भन्ने अंडे है, कथी करते आबि कऽ? अच्छा हम बजा दै छी, तैयो बजा दै छी। रोहित बाबू, ओ रोहित बाबू। हाँ काका एलहुँ। हाँ। खबरदार, अहाँ अंदर घुसऽ नहि सकै छी, जाओ ओतऽ से। ए रोहित, एने घर के गार्जियन एकदम पिटाई। तू तऽ हमरा नहि कहै छलै हँ, लेकिन आइ देखलियौ जे तोहर सास कते पित्ते आनर गेलै। गार्जियन बुझले, जे जे कहतौ तै सबमे हाँ हाँ करिए, आ बात के जवाब नहि दियै। हम छी ने बात मिलबला, जे कहतौ तहीमे हाँ कहि दियै। ठीक छै, तू जे ठीक छै, कहबह सएह कर। चल। ओना सबके घर में किछु ने किछु होइते रहै छै, लेकिन एते बात एते बड़का गलती कैलक से हमरा जानकारी नहि छल। अहाँके बात बहुत बढ़िया, अहाँ ठीक कहै छी, ई गलती कैले है। हे, अहाँ नून मिरचाई हमरा नहि लगाउ, बुझली ना? ओते नून मिरचाई लगा कऽ बैठल छी हम। रे तू खार खिला भेल छै, कुर्सी ला के बैठ ना। गलती तऽ कैने है समधिन, गलतिए नहीं कैने, महा गलती कैले, लेकिन अपने समधिन विश्वास करू, एक बार विश्वास करू। विश्वास? हाँ। अहाँ पर हम कैला विश्वास करू? हम अहाँ पर विश्वास करू कैला? माय। विश्वास तऽ हमर खत्म कऽ देलक। माय, फिर दोबारा आबू नहीं होते। कतऽ के माय? केहन माय? केहन माय? जा खबर है। हमरा गोड़ नहि हम पकड़ सकै छी, अहाँ सब तंग आबि गेल छी, बुझली कि नहि? गलती भऽ गेलै। गलती भऽ गेलै? हाँ। गलती भऽ गेल तऽ हम कथी है कि अहाँ चाट डालि कऽ चाटियै? हैं? हमरा बेटी के जहाँ नौ गधैया के मारि मारने छी, उ मारि घुर के आयत हमरा बेटी के? माय एहि बेर जा दे। हमरा माय तऽ नहि कहू, हम केकरो माय नहि छी, से बात समझ लू। मगर मछ के आंसू ना मतार के देखेबे की? हमरा लग नहीं देखाब। नहि दुख होतै आब। मम्मी। कथी कथी मम्मी? सुनही ना कथी कहियो। थुर थुर कहीं के नहीं तो कथी हम सुनिए? कैला ओकरा पर पिटाइ छी? गलती हमरा से भेलै। गलती जे अहाँ से भेल है आय एहन ओहन गलती फूल सन के बच्चा के हमरा अहाँ की कऽ कऽ धऽ देली आय? ओहि दिन ओकर साथी जे नहि रहती आ कहीं मरे कटि जेत तऽ बेटी अहाँ हमरा देती? चाह के मतार बेटी जन्मा के दीत हमरा आय? नहीं होते आब। अहाँ मतार के तो नून है हेरा जात तो भेट जात आ हमर तेल जे हेरात तऽ अहाँके मतार देत? रमोल वाली तोरो आगा हाथ जोड़ी छियो, कहीं न मायके जाए दे तो। हमरा लग कोनो झूठे के मगरमच्छ के आंसू नहीं दिखाओ। मम्मी। कथी है कथी है? सब दिन तोरे ले रहबो तो लोग की कहतो? नहीं नहीं, हमरा शौक है जो आ फेर ओने पर तो फेर छिछिया लेगे त चुपचाप जा कछु से कर, नहीं तो तोरे यहाँ मुक्का मारबुन कल्ला फोड़ देबू।